आय ओतबे लकड़ी छलैया। मलकानी तऽ एक एक खेप है, एक खेप अबै के बाकिए है। पूरे पूरी लकड़ी आबऽ के चाही, एको गो जे हिना भिना भेल उड़ा देब। तऽ मलकाइन ट्रैक्टर जतने भार थमतै ततने लोड करबै ने, आ ओहिसे फाजिल लोड करै छियै तऽ ट्रैक्टर उनटि जाइ है। उनटि जाए तोरा के जमने लकड़ी के साइड में पूरा काट के धर, देख लेगा गाछी में गाछ गनि के अबू, एको गो कटेलो तो तोरा जते टा के छै ने आरो छोट कऽ देबो। नहि मलकाइन कते काम है भरि दिन काम करैत पहिले माल जाल के खिया दै छियै। आइ रे आय अनसा के मतार जे ढौआ लेने रहौ से देलक? देलकै मलकिनी, नहि दैत छलै ने। हाँ। तऽ ओकरा बाबू के चारिए डंटा मारलियै तब देलकै अपने मने। चारिए डंडा के तोरा कहने रहियो यदि नहीं दू तो निमटा दिया के, ताले सीधा चीर दिया के है, छोड़ा के नहीं है, जतबे कहबो ततबे कर। घर से अबै छै। जो जल्दी से आई है, बोलबा नहीं पड़े। देखिए जते काले ड्यूटी होए ड्यूटी वाला ड्यूटी में जाए, तोहर काम हो हमर संगे संगे संग ने छोड़ा के, बुझलै? क्या कर फोन है? मलकिनी आहा बेटी के फोन। हेलो, हाँ बेटी अबै छै? अच्छा अच्छा कोनो बात नहि, तो गाड़ीसँ उतरबे कि हम आदमीके पठबै छियौ, होइया चिंता नहि कर, ले रखै छियौ, ले फोन काट दे। मलकिनी हाँ अहाँ अपना बेटी के कोन पढ़ाई पढ़बै छियै? रे हमरा की पता, हम तऽ मूर्ख छी, लेकिन अपना बेटी के बाहर पठेने छियै, शहर में पढ़ै है, फूलो औते गाँव में तब हमर शान रहतै, आ हमरा हरेक काम में ओ हमर हाथ बटौतै। आइ आबि रहल है? हाँ आबि रहल, जा कह के बिसरे गेली, अठीबा घरे जो आ जल्दी से ओकरा बजा के कही मलकिनी कहलको फूलो के लाबला। ठीक है मलकिनी। गाड़ी से उतरते एको मिनट जे रुकलै तऽ बुझ ले तोरा दुनू के खरी नहीं। नहीं मलकिनी हम गलती नहीं, हम ओकरा जल्दी घरे जल्दी से पठा। आइए। हाँ। मलकिनी से पैसा नहीं मांगलिए? हे भगवान, हमरा औकात है ओकरा से मलकिनी से पैसा मांगे के? ओहि दिन देखलिए अनसा के मताई रहे ढोआ लेने, नहीं जे देलकै तो पैना लगे मारते मारते से रहे सोच कऽ देने तब देलकै पैसा। ये बहुते जरूरी काम है, घर में सब कुछ सठि गेल। जेने तेने चलाओ, जहिया मालकिन की इच्छा होते ना अपने मन से देते। ओकरा देह में कीड़ा फड़ते जे नहीं टोलबै आर के सकबी नहीं तेहने। अठीबा मेहनत के। हाँ। चल मलकिनी बोलल को। अभी ते तो अइली है। चल ना जल्दी बोलल को मलकिनी। तब 5 मिनट रुक जा, अपना खाली से बड़ी किसी भूख लागल। खाना खा के भी आ चल जल्दी, मलकिनी जे कहल को से करऽ पड़तौ। अभी ते तो अइले या, खाइ दियौ ने तऽ चलि जेतै। अरे तोहर घर वाली के मुंह लगबे के कोनो कात हो रे? अरे कोनो कात हो, चल जल्दी चल। हे भगवान, ई कलकतिया वाली के चंगुर से हमसब कहिया छुटबै? अरे मलकिनी हमरा से मुंह लगबै छलै। कथी कहलको? दुइये पसाठ में सीधा कर देलियै। कथी कहलको? कहलियै हम चले ला मलकिनी बदल के कहीं खाना खा के अबै छी। अरे तो खाना खाए के लेल हमरा काम तो रोकबे हैं? और आने ली तोरा चुप्पे चापे है, चुप्पे चापे खाना पीना छोड़ के हमर बेटी जो गाड़ी से उतरते 1 मिनट रुकते तो ससुरी चाप देबो से कह दै छी। मालकिनी दिए 1 पसाठ। नहीं नहीं एके पसाठ में मिल जतै। है उठ जो जल्दी से लेने हमरा बेटी के। ससुरा बात नहीं माने हो तो गोड़ तोड़ के ला, गोड़ तोड़ के, बुझलै ना? एम एल काइन गोर लग छी, हमर भैया नहीं कहू। कि हम बात करै छ, तू हमर पड़ोसी छ, तू हमरा केना मलकाइन कहै छ? हम तोर बहिन लगबा। नहीं हम नौकर छी, हमरा नौकर कहू। ओ ला मलकाइन सुन लेती ना त हमरा बड़ मार तू चल कथी सब बजै छ पागल। सही बात कहै छी। हां हां चल बदल गेल। अरे गाय ग तोरा हल्ला कर छ तू कैला नहीं अबै छै? कथी कथियो मन में, कथियो मन में? मलकाइन काट देबो आइ। एक बार जी कहू ना आदेश तू एक के बाद सठा देबै। सठवा के नहीं है, सतवा के है। टेंशन लेने का नहीं देने का। तोरा हजार बाजी कहै छियौ, जखने बजबै छियौ दौड़ के आ, नहीं तऽ फोड़ि देबौ। बाउ एतऽ काम करते तरवा मलते मलते मरि गेल। है शांत भऽ जाओ, हमरा बेटी के बात पता नहीं होबाक चाही। ठीक सर। बेटी केना छै? ठीक छियै। या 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 तोहर बात तकै छलियै वा कखनी। लागै छी। खुश रहू, खुश रहू। केना छियै गे माय? बहुत बढ़िया छी। जय विजय करू। आब अहाँ हमरा, आब हमरा काम में अहाँ अहिना हाथ बटाउ। ताहि दुआरे तऽ हम पढ़लियौ ने, आब पढ़ाई खत्म भऽ गेलो, आब गाँव में रहबै, तोरो देखरेख करबै आ पूरा गाँव के देखरेख करबै। गाँव के तऽ देखऽ के हेबे है। चलू घर चलू। बात कऽ के छलिया बेटी कखने के है, सबटा सफा कर, सबके भगा, बुझलही? आ तू ई सबक जे कोई बजले हमरा बेटी ल निकाल ला कथी पुता छी। चल बेटी चल। आब खाइ जाउ घरे। चुपचाप एहन काम कर, नहीं हेतै जनाइ काम एहन छोड़ के जाय घरे खाइ ले। माय। हाँ बेटी। माय, कने अबै छी हम घूमने। घूमऽ जाइ छै? हाँ। जाओ घुमा। एते दिन बाद अइले ने तै ले। हाँ, एक नजर देख लू। होते अबै छी। जब हमरा बेटी के पता चलतै जे हम बहुत बड़का आदमी छी, हमरो बेटी बहुते बड़का आदमी है, तऽ कते खुशी होतै। भौजी, केना छियै? मालकिनी, हमरा भौजी नहि कहू। हाँ, एना केना बजै छियै अहाँ सब? सब गोरा खाली एहने बजै जेना कते डर आयल है। कथी भेलै? नहि कुछो, अहाँ मलकिनी के बेटी छी ने, ताहि दुआरे कहै छी भौजी नहि कहू। तो छोड़ू ने, चलू ने भौजी। नहीं, नहीं, चलू ने। नहीं। गाछी में घूमने अबै छी। नहि, बहुते काम है हमरा अखन, ता छोड़ि दे जाउ। चलू ने। पता नहीं कथी हो गेलै, एते प्यार से कहै छै तैयो नहि मानै। आगे अंसा, घरे गेली तऽ मलकान बड़ मारल को? हाँ, बड मारलक यऽ। तऽ मलकान बोलल कि तकला नहीं गेली ग? नहि, मेलकान बजबैत रहे आ बाबू चलि एली तऽ हम चलि एलियै। अंसा, केना छियै? केना छी झुमकी? मलकान मुनि जाओ ना, हमरा लग नहीं आओ ना। हाँ, जाउ ने मेलकान। पागल भऽ गेलियै? मलकान मलकान हमरा कान पाकि गेलै। हम फूल छी, अहाँ सब संगे संगे छोटे से छियै, तब अभी मलकान मलकान कहै छियै। नहीं, अहाँ मलकान के बेटी छी ने, ताहि दुआरे। हे भगवान, के कहल के मलकान के बेटी छी तऽ मलकाने कहऽ के चाही? नहि मेलकान, जाउ ने, गोर लगै छी। पागल छी अहाँ सब। तोरा माय। हाँ बेटी। आई गे, गाँव में सब गोरा खाली मलकान मलकान केला कहैत रहे हमरा के? देखी बौआ, सबके अपन अपन लब्बज है। ओ तोरा मलकाइन, आब हमरा में काम धंधा करे है, खाइ पीबे, ताहि दुआरे हमरा मालिक कह दे, तोरा मलकाइन कहैत होतो। नहीं नीक लागे हमरा सब गोरा मलकान कहे के, जाने गेलियो केला, हम तो कंफ्यूज छियै। ओते नहि सोचऽ के पड़ै है। हम मलकाइन छियै तऽ हमर बेटी मलकाइने भेलै ने, ताहि दुआरे कहैत होतै। हम नहि कहै छियै कहऽ ला, अपना मनसँ कही। जाउ, खा लिअ, खाना बनल है, जाउ। अच्छा, ठीक है। केना छै, ठीक छ? ए जब पानी तानी ढारि कऽ बढ़िआँ से टेबुल पर लगा कऽ दही खाइ लए। आइलू मलकान के ओहि घर भऽ देबै। कुटी दऽ देली गाय के? हाँ, दऽ देली। कतऽ जाइ छी? बहुत दूर। भऽ गेलै काम? ओहि के ले छोटकी मलकान। हे भगवान, फेर मलकान! हमरा बताब त, हमरा बताब, हम गोर लगी, तू सब हमरा बताब कथी भऽ रहल है। छोटकी मलकान, पाप नहि चढ़ाउ, गोर लगी छी। गोर केला लगी छै तू सब? हे भगवान। गोर लगै छै। हमरा हमरा जाने के है गांव में कथी भऽ रहल है। कैला एना सब गोरा त्रास में, जेना बुझै त्रास में जी रहल है सब गोरा? हमरा से बजो में डराय है कोई। कैला, कथी भऽ रहल है, हमरा कह न। मलकान, गोर लगी छी, हमरा सबके जान बकैस दिअ। यदि हम कुछो अहाँके कहब ने, हमरा सबके जान नहि बचतै। जान बकैस दिअ हमरा। तो हमरा आरो जाने के है कथी भऽ रहल है। तोरा सबके कहऽ पड़तै, नहीं तो बुझ, हम मायके जाके कुछो से कुछो बात लगा कर तोरा सबके पिटाई खिया। नहीं। नहीं तो हमरा कह। कहब तैयो मारल जाय, आ नहि कहब तैयो मारल जाय। हमरा सब पर शासन चलबे, एते काम करै छी, एको गो पाइ नहि दै है। माय। पूरा गांव पर शासन चलब है। सब हुनका डर से सिकिर सिकिर रही करे। केकरो जमीन हड़प ली है, केकरो जबरदस्ती मार दी है। ओ गॉड, एते चीज भऽ रहल है गाँव में, पुलिस कुछो नहीं करे है? पुलिस, पुलिस के औकात है जे मेलकिन के आगू में बोल के? हे भगवान, हम सोचलो नहीं छल कि हमर अपन माय एना हेतै और हमरा अछैत में गाँव में ये सब भऽ रहल है। लेकिन तू सब चिंता नहीं करो, हम छी, हम चलि आयल छी, हम कुछो मेलकिन, एकटा बात के जे गोर लग छै, हमरा बारे में कुछो नहीं हम कहब। ककरो बारे में कुछो नहीं कहब। तू सब जेना सोचे छै हमरा बारे में, हम तेहन नहीं छियो। तू सब खाली देखैत रह कथी होइ से। हे भगवान, पूरा जाके कोनो मलकान के कहि देत, अपना दुनू कोई के मारि देत। ला कहि देली यऽ। अब ऊपर वाला के हाथ में है अपना सबके जिंदगी। ए, बजबै छियौ तऽ टाइम पाइया आ नीमन से गोर हाथ दबा तब ने तोर कथी। निमन से दाब न, दम ने हा। माय, माय, हट जा। तू कथी करै छी? नहि पूछो बेटी। तू गाँव में कथी कर रहल छी? हमरा सब पता चलि गेलो। कथी पता चलि गेल? तू नहीं बुझै छी हे? तू कते शासन कर छी गाँव के आदमी पर? ई गाँव तोरे हो ना? आए तोरा एते मान है, तू शासन कर छी, सबके डराबै छी? ई गलत बात हो। ई सब छोड़ दे, कहि दै छियो। ए, एहि के मतलब तोरा जब में कुछो पता चलि गेल। हाँ। त सुन, गांव हमर मुट्ठी में है, जे हम करबै उहे होतै आ जे कहबै सेहे करऽ पड़तै। हम होय नहीं देबै। मलकिनी फूलो बुझाय पगला गेल। तो कथी करबे हमरा? आँय, जे हम कहै छियौ से कर, हमर पाछा पाछा तहूँ रह आ तब देखी पूरा गौआ के मुट्ठी में लऽ लेबै हम। तू नीक काज करती ना तो जिंदगी हम तोर गुलाम बन के रहती, लेकिन तू एहन घटिया काम करे छे ना, एतनो साथ हम नहीं देबो। तू वही आस में नहीं रही है। जो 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 तू नहीं छोड़बी। पढ़ लिख के तोरा नहीं छिम दिमाग हम दऽ सकै तू नहीं छी। छोड़बी ही का? नहीं, ई हमर शासन है, हम केना छोड़ि देबै? जो मैं सुन ना, छोड़ दही ना, ई सब गलत हो। गे गेले तो वही ला पढ़े नहीं जो मोतार के मुंह लागल बाद में। आँय जानी का बेटी है तो कथी, हम अपन शासन रोआब कम करू। चल। कोन गलती भऽ गेल अपना सबसे? चल ना पहले से। बुझाए फूलो मलकान कह देलकै, बड़की मलकान के। तोरा सबके की विचार? भंडा फोड़ करे छै गाँव के। बस गलती मारिया गलती कर ले, नहीं उठा दुनू गोटा दो हथी लाठी दे। नहीं नहीं गोर लगा। ए रुक, लाठी से निशान भ जेतो। लाठी से छोड़ दे मलकान। बहुत बड़का भारी गलती करे छु, रुक जो, रुक जो। है कथिया पुलिस? पुलिस तू जते अत्याचार करे छले ना से क ले, आब बस नहीं चलतो तो, बुझली हे? ए वो हमर बेटी है, ओकर डर नहीं कर, मार एकरा। अखन तो मान जो बढ़िया मुसा कहै छियौ, न तऽ हथकड़ी लगा के थाना में थुरमा देबो। आइ तो पुलिस बन गेल ही गाय। तू की जाने गेली? आय बेटी के पढ़ाला भेज दे, पढ़ावला भेज देली, पैसा दऽ देली, भऽ गेलो। मूर्ख आदमी छै, तोरा की पता हम कथी पढ़ै छलै से? हम पुलिस पुलिस के पढ़ै छलियो, पुलिस के पढ़ाई, पुलिस बन के एलियो। त पुलिस बन के एले त तो अपने माय केना कहै छी? त तू है छे गद्दार, तू अत्याचार करै छे सब पर। पुलिस के काम कथी रहे हो? आय जे अत्याचार करियो गरीब पर, लाचार पर, ओकरा रोक के। तू रुकबी त रुक, नहीं तो दोसरो उपाय हमरा। बाबा बुझाइयो अब बचा ले तो अब गांव में शांति कायम हो। कहि दै छी हमरा त कनिको पता रहितो तो पुलिस बनै छै, तोरा नहीं बाहर पठैतिया। ऐ तो समूह की तकै छै, एकरा दे उल्टा बार बार के मारी हमरा से चोरी क के ई पुलिस बनला मारता। क्या करी करते हमरा? तू रहते हो। ऐ छोड़। तू छोड़बे कि नहीं छोड़बे ये काम? ऐ भाग छोड़, छोड़ दै छियौ। अब चाट कान हम झुन क देबौ जे पढ़ाई पढ़ले जो भाग निकले ऐसा। हमरा ने कोई रोक रे टोक, हमर शान है, हमर रोआब है, हम छोड़ नहीं सकै छी। जाय के हो जो निकल। तू नहीं बुझबी? नहीं तो हमरा कथी कर लेबे? कथी करबे तो हमरा? अब तो चलबे ना? गे माई के। अब तो चलबे ना? नहीं गई नहीं गई। तू चलबी कि हम ये चलाओ? ए तू सब बुझबे? गे माई गई। चलाओ चलाओ। नहीं नहीं चल ना धरा ठाम। एक बार हाथ हम हिला देली ना तो मलकी निकालो दुनिया से। नहीं नहीं साइड ला, साइड ला, साइड ला, साइड ला। खुशी वाला बात मलकिनी देख लिया, दुनिया के यहाँ एते सतैलिए, आज यहाँ के बेटी यहाँ के खिलाफ ठाड़ भ गेल। तोरा कथी बुझाए गे? आय तोरा सब गोरा इज्जत करे हो, इज्जत तो डर से करे हो। पूछ ओकरा से, ओकरा से पूछ। ए इज्जत करे छी? डर से मात्र इज्जत करै छी। हां वाले ओहि दिना हमरा बाऊ के बड़ मार मारल के, ताहि दुआरे हम डर से कर जे कहे से करे। देखली देखली हे, कोई तोर इज्जत नहीं करे हो, सब डर से मात्र करे हो। ई तोर पड़ोसी हो, पूछी डराय हो कि इज्जत करे हो? पूछी एक बार कहता। नहीं हम सब पूरा डराइ छी, डर आ इज्जत में बहुत फर्क होई। हां पूछी ना, करी हम सब पूछी ना। डरा डरा के रहै छी, इज्जत नहीं करै छी। पूरा टोला में कैसे घिन सब मानी है। अभी यहाँ कहू त मुंह में थूक देबी हम। देखली देखली हे, एते उम्र भेलो कथी कमेली तू? आय एते अत्याचार क के तू कथी कमेली? एतनी एतनो इज्जत नहीं कमा सकली तू। मालकिनी हमरा सबके बरसतै ने। बउआ या मार दे चाहे जे करब, हमर शक चला। जे हमरा देख कऽ लोक सलाम ठोके, हमरा देख कऽ लोक मलकिनी मलकिनी कहे, इज्जत करे, लेकिन नहीं, हम गलत छलिए। ई सब डर के कारण हमरा से इज्जत करे छल। बौआ गोर लगै छी, हमरा से गलती भऽ गेल। अच्छा ठीक हो, अय बाजी हो, पहिल बाजी ताहि दुआरे छोड़ि दै छियौ, नहीं तऽ थानामे ढुका देतौ। माय छै तैसे कानून सबके लागी बराबर है। आइ के बाद ककरो अत्याचार कैली तऽ बुझि जाइ तू, हम घरे में छी। होते जाओ अहाँ सब जाओ। जाय जाय। आइ के बाद कोनो डर माने के जरूरत नहीं, बुझलियै? जेहने जब तक काम करबै, जे काम करबै खुशी से करबै, ककरो कर चाप अत्याचार सहबै नहीं। अहाँके बहुत- कैला कि अत्याचार करे वाला से बेसी पाप न अत्याचार सहऽ वाला के। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हम सब सोचै छलियै कि हमरा सबके सब पुस्ता एहने गुलामीमे चलि जेतै।